हम नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर अखन अहाँ सब लग उपस्थित भेल छी आइ विवाह दानके सामान लऽ कऽ। ओना कहब तऽ अखन पूस महीना चलि रहल छै आओर ई पूस महीनामे से सामान सब तऽ अखन विवाह दानके बिक्री नहि हेतै, लेकिन जिनका घर विवाह हेतै ओ सब जरूर खरीदथिन से कहऽ चाहब। मङ्सिर महीना अगहन महीनाके विवाह दान खतम भऽ गेल। आब माघ फागुन फेर बैसाख एहि सब महीनामे लगन अछि, माघोमे बहुत लगन अछि। तऽ हम अहाँ सब देख रहल छी जे अखन हम की देखा रहल छी। अखन ई बेटा विवाहके सिन्दूर धरल सिन्दूरके जे कागज होइ छै, सिन्दूरके कागज ओकरा हमसब सिन्दूर भरिकऽ आओर एहि थैलामे भीतरमे धऽ कऽ आओर बटम बन्द कऽ देबै। ई 6 टाके सेट आबै छै। अहाँके 6गो सेटके से अहाँ सब कागज सिन्दूरके कागज आओर ई थैला ई दुनू अहाँ सब एके साथ लऽ सकै छी। जिनका घर विवाह छै हुनका सब गोटाके कहब जे अहाँ सब ई दुनू चीज एके बेर लऽ सकै छी। बेटा विवाहके जिनका घरमे हैत हुनका सब गोटाके ई कामक चीज अछि। तऽ अहाँ सब जँ चाही तऽ हमर नम्बर देल रहैए कि तऽ अहाँ सब ओहिपर जरूर सम्पर्क करब। आओर अहाँ सबके घरमे विवाह दान जिनका घरमे छै से सब ओरियानमे लागल हैब। तऽ ई सबटा चीज विवाहेके अछि। तखन हम बहुत सामान देखायब अहाँ सबके। ई सबटा थैला छलै बेटा विवाहके जे सिन्दूरके कागज होइए से। चलै छी आब बेटी बिआहके सामान अछि खोँइछदानी। ई मोतीवला खोँइछदानी अछि। देखियौ मोती छै एहिमे पूरा नीकसँ बनल छै। भीतर देखियौ कतेक जगह छै जाहिमे कि हमसब खोँइछके सामान धऽ सकै छी। चेन बन्द कऽ दियौ। आ ई मोतीवलाके बहुत डिमांड रहै छै एहि लऽ कऽ जे देखऽमे सुन्दर लागै छै। ओकरा बाद ई अछि सिल्कके, इहो अछि सिल्केके खोँइछदानी अछि। ई सबटा खोँइछदानी अछि। अहाँ सब देखू, अहाँ सबके जे चाही ओकर स्क्रीनशॉट लऽ लेब आओर हमरा व्हाट्सएप नम्बर देल रहैए ओहिपर भेज सकै छी या मैसेंजरमे अहाँ भेज सकै छी या डायरेक्ट कॉन्टैक्ट कऽ सकै छी। अहाँ सब गोटा देखू केहन लागैए से एक बेर जरूर। सबटा बेटी विवाह जिनका घरमे हेतनि हुनका सबके ई खोँइछदानी छै। ई खोँइछदानी बहुत सुन्दर खोँइछदानी छै। हमरा तऽ बहुत नीक लागैए, लागैए जे अहूँ सबके नीक लागत। जँ नीक लागै तऽ जरूर सम्पर्क करब से आग्रह करै छी। चलू आब ई बेटी बिआहके डालाके झाँप अछि। देखियौ ई डालाके झाँप छै। तऽ डाला झाँपके बीचमे माछ बनल छै, चारू कात कमलके फूल बनल छै, लैस लागल छै आओर बड़का छै, बहुत बड़का छै डालाके झाँप। तऽ ई बेटी विवाहके लेल अहाँ सबके चाही तऽ जरूर सम्पर्क करब, नम्बर देल रहैए। ओकर बाद ई आब घुनेस। बेटी विवाहमे जिनका सबके घरमे हेतै ओ सब ई घुनेस देखू अहाँ सबके केहन लागैए। आओर जँ नीक लागै तऽ अहाँ सब हमर व्हाट्सएप नम्बरपर सम्पर्क करू। आओर जिनका नहियो चाही कमेन्ट जरूर करब जे हमर सामान सब बनल केहन अछि। अहाँ सबके एक एक कमेन्ट हम देखै छी आ अहाँ सबके अथी जे रहैए कमेन्ट सब उहे देख कऽ हमर हौसला बढ़ै अछि आओर हम सामान बनबऽके एकटा अलग जोश चढ़ि जाइए कि। तऽ जिनका सबके माघ फागुन बैसाखमे विवाह अछि बेटा या बेटी, हरेक सामान भेटत अहाँ सबके हमरा लग से हम कहऽ चाहब। एक एक सामान अहाँ सब देखू आओर जे नहियो देखने छी ओ सामान भेटत। ई भऽ गेल खूटक झाबा। बेटी बिआहमे जखन बिदागरी होइ छै तब खूटक झाबा बनै छै। तऽ ई सुग्गावला खूटक झाबा अछि। एहिमे अहाँ सब अथी सकै छी, जेना झाबा लटकै छै। तऽ ई सपरीके खोल एकटा छलै, इहो सुग्गावला अछि, ओहिमे भरने छै। ई अखन सादा अछि। इहो सपरीके खोल अछि, हरियरमे अछि। ओना लालके ज्यादा डिमांड रहै छै। अहाँ सबके चाही तऽ जरूर कहब हमरा। आ अहाँ सब सामानो देखू, एक एक सामान हम बहुत नीकसँ शौकसँ बनबै छी। जिनका घर बेटीके विवाह होइ ओ सब ई देखियौ खूटक झाबा छै। ई मकइ जकाँ छै देखियौ, तऽ एकर देखैत बहुत सुन्दर छै। एहिमे जखन लटकेबै तऽ बहुत सुन्दर लागत, सचमे कहि रहल छी। आ इहो खूटक झाबा छै। देखियौ ई 4 टाके झाबा बनल छै। एक झाबामे 4 टा छै। तऽ ई लीचीके गुच्छा जेना होइ छै ताहि टाइपके छै। लीचीके गुच्चा ई उहे छै। एकटामे 4 टा छै। देखियौ एकटामे 4 टा छै। तऽ 4 4 टाके छोटकी छोटकी लीचीके गुच्छा छै। तऽ अहाँ सबके जेना बेटा बेटीके जे बिदागरी होइ छै आओर दुनू कात जे दोपटामे लगै छै, ओहि कालमे बहुत नीक लागत। ओ लालमे छलै आओर ई पियरमे अछि। 4टा एके साथ छै, एकटा झाबामे 4टा छै, लीचीके गुच्छा जकाँ। तऽ बहुत सुन्दर लागत। जिनका सबके चाही जरूर सम्पर्क करब, से हम आग्रह करै छी। एक एक सामान अहाँ सब जरूर देखू, पूरा वीडियो देखब। अखन बहुत सामान बाँकी अछि, अहाँ सबके सेहो कहब। देखियौ कते सुन्दर लागि रहल छै, लीचीके गुच्छा अछि जे देखैत एतेक सुन्दर अछि। तऽ अहाँ सब लेब से आग्रह करब। बहुत लोक कहै छथिन मैसेंजरमे जे अहाँके फोन नहि लागै अछि, तऽ हम कहऽ चाहब जे अहाँ इण्डियासँ जँ हमर नम्बर सेव केने हैब तऽ एहिमे अहाँ सब नेपालके कोड लगायब। इहो बेटा बियाहके सिन्दूरके कागज भरऽवला अछि थैला, तऽ ओहो दू देखेने छलहुँ। आर इहो डिजाइन, सब डिजाइन एके छै, बस लेसके फरक रहै छै। आओर सबटामे लेस जेहन देबै तेहन बनि जाइ छै। तऽ सम्पर्क करब अहाँ सब, से आग्रह करब हम अहाँ सबमे। बटम लागल रहै छै, कागज धऽ दियौ आ सिन्दूर भरल रहै छै, कतहुसँ सिन्दूर नहि गिरत, से बात। आ रहलै सवाल जे अहाँ सबके लगैए केहन, सेहो कहब। माघमे जिनका घर विवाह छै तऽ ओसब जरूर लेथिन, से हमरा लागि रहल अछि। हरेक सामान अहाँ सबके हमरा सब हमरा ई वीडियोके माध्यमसँ जते देखाबऽ सकलहुँ। हम हमेशा वीडियो नहि बनबऽ सकै छी, कारण हमरा पास समय नहि रहैए, ताहिके लऽ कऽ हम हमेशा नहि बनबै छी। लेकिन कहियो कालके हम ई वीडियो सब बनाकऽ अहाँ सबके दै छी। लेकिन अहाँ सब हमरा पूछि सकै छी, आओर जे चीज एहिमे नहि हेतै सेहो चीज हमरा लग रहै छै। तऽ अहाँ सब एक बेर फोन करू, सम्पर्क करू, नम्बर सेव कऽ लिअ, हमर नम्बर ऊपरमे देल रहै छै। तऽ अहाँ सब नम्बर सेव कऽ कऽ, नेपालमे छी तऽ कोनो बात नहि, इण्डियामे छी तऽ सेव करब। आब ई देखियौ डाला छै, बेटी विवाह, बेटा विवाह, मुण्डन, उपनयन, सब चीजमे सिद्धान्त, एहि सब चीजमे डालाके काम लगै छै। जिनका घर सिद्धान्त हेतै, गणेश जी छथिन, मंगल मूर्ति गणेश भगवान सबके मंगल कामना करथिन। ई छै अहाँके बर कनिया बनल छै, एहिपर बर कनिया छथिन। आओर ई डाला सिद्धान्त या बेटा बियाह या मूड़न सब चीजमे काम लागत। तऽ अहाँ सब देखू एकर आगा पाछा दुनू अहाँके फिनिशिंग देखियौ कतेक नीकसँ भेल छै। एकर फिनिशिंग आगोके देखियौ, पाछोके देखियौ। तऽ देखियौ पाछोमे आओर आगा गणेश जी छथिन पारल। अहाँ सब जरूर कमेंट करब केहन लागैए। जिनका घर सिद्धान्त हैत माघमे तऽ हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी। सिद्धान्तके लेल ई डाला बहुत नीक छै। उपनयन हैत तहूके लेल बहुत नीक छै, विवाह हैत तहूके लेल नीक छै, परिछन करब तहू लेल नीक छै। हरेक चीजमे डालाके तऽ काम पड़ै छै। तऽ ई सबके लेल अछि, बेटाके विवाह, बेटीके विवाह, आओर रहलै उपनयन, मुड़न, जतेक चीज होइ छै सिद्धान्त सबमे ई डालाके काम पड़ै छै। तऽ एक बेर कहब अहाँ सब ई डाला अहाँ सबके केहन लागल। जँ नीक लागै आओर जँ चाही तऽ हमरासँ सम्पर्क जरूर करब। ओकर बाद ई डालाके फिनिशिंग देख लेलहुँ। आब चलै छी, देखियौ बेटी बियाहके कोबर अछि। जिनका घर बेटी विवाह हेतै, कोबर, नैना जोगिन, लाबा भुजऽके कागज एतेक तऽ चाहबे करी। ई लाबा भुजऽके कागज अछि। तऽ बेटी विवाह, बेटा विवाहमे लाबा भुजऽ कागज सेमे होइ छै, कनिके फरक होइ छै। ई कोबर अछि बेटी बियाहके। तऽ अहाँ सब गोटाके कहऽ चाहब जे अहाँ सब ई वीडियो देखू, केहन लागैए एक बेर सेहो कहब। ई बेटा विवाहके कागज अछि। देखियौ ई सिन्दूरके कागज अछि, कोबर विवाहके लेल, ई कोबर दुरागमनके लेल। एकटा कोबर दुरागमनमे होइ अछि आओर एकटा कोबर विवाहमे। ई चतुर्थीके कोबर अछि, चतुर्थियोमे कोबरे देल जाइ अछि। तऽ ई बियाहमे कोबर छै। ई दशावतार अछि, बेटा विवाहमे सबटा लागत। ई बाँस अछि, ई बाँस अछि। ई अहाँके कमलदह अछि। तऽ 6टा कागज, जाहिमे कि 3टा कोबर अछि, एकटा बाँस, एकटा दशावतार, एकटा कमलदह। तऽ ई सबटा कागज अहाँके ई बेटा विवाहके 6टाके सेट आबै छै। ओना बहुतके घरमे दुरागमन रातिमे जे कनिया आबै छथिन तऽ कोबर सटाइ छै, ताहि लगा कऽ अहाँके 7टा कागज होइ छै। तऽ ई हम सिर्फ सिन्दूर भरऽवला 6टा जे छै से अहाँ सबके देखेलहुँ। ओना अहाँ सबगोटा देख लेलहुँ, केहन लागल जरूर कहब। आओर हमरा पास तामा सेहो रहै छै। तामाके वीडियो हम बनाबऽ नहि सकलहुँ, तऽ हम दोसर दिन बनाकऽ डालब। सभगोटाके गोर लागै छी। अहाँ सभगोटासँ आग्रह करब जे सामान जिनका चाही जरूर सम्पर्क करब। जँ नहि चाही तऽ कमेन्टो जरूर करब जे केहन लागल। गोर लागै छी। जय मिथिला, जय मैथिली। सभगोटाके विवाहके मङ्गलमय शुभकामना अछि।